कनी पीछे करू गाड़ी, पीछे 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 कऽ के एक लाइन से गिराओ गा मिट्टी। कियाकि एक लाइन से नहीं गिरेबै तऽ माटि नहि बैठतै ना। गिरा दियौ, गिरा दियौ। हाँ हाँ, और ऊपर कऽ कऽ। हाँ हाँ, आराम से, तरफरी नहीं है। गधिया गधिया बुझ तऽ कहिया से सोचै छलहुँ आइ घर बनायब, काल्हि घर बनायब, लेकिन खाली सोचे कर जाइ छलहुँ। एहि बेर सोचलियै कि ठानि लेलियै यऽ घर, हम एहि बेर बनाइए के छोड़बै। हाँ हाँ, आगे बढ़ाबियौ, आगे बढ़ाबियौ। हाँ देखियौ, माटी रहै ने, ढाला में रहै ने माटी। गेदाय गेदाय, हाँ भऽ गेल, गिर गेल, गिर गेल। जाओ जाओ जाओ। गेदैया गेदैया, ई छोटकी के एते हिम्मत, बेगर जमीन बंटवारा कैल में ई मट्टी गिरा रहल है आ ई घर बनावे के ख्वाब में डूबल या। आ ये छोटकी, अहाँ के लाज शरम नहीं भेल? आँय? कम से कम हमरा से तो पूछ लेती रे गेदैया, कि गेदैया। मट्टी गिराइए कि नहीं गिराइए। कैला कैला कोनो दोसर बाप के संपत्ति बना रहल छी से अपना सै के संपत्ति में मट्टी गिरबै छै घर बनायब। ओ तोहर बाप कर जमीन जमीन पहिले बंटवारा भेल या जे अहाँ मट्टी गिरा के घर बनेबै? बंटवारा जब हार में हमरा घर बनबै से मतलब यऽ कहो ना, बंटवारा भेल यऽ आ हमरा शुभ शुभ के काज कर दिय, बीच में टांग अड़ाबै ला नहीं यऽ। कहली ना, जे नहीं अपना ते ने हमरो बना के रखने चतुर छल। बनबै ना त चतुर पर हम नहीं चले देब। त की करबै त? ससार के पसार देबो। जे धचिया दया नहीं दया। तान निर्जमिया। हमरा ससार के पसार दे, तोरा छोड़ देबो गे। गे चुप धचिया, मुंह के लगै हौ? बकरी के मुंह नहीं त मुंह लगै हौ। गे तोहर त बनरी जी का लगे हो, बनरी जी का तोहर मुंह लगे हो के? गे हमर के नहीं त फंसा के दुलरी छियै। चलता फिरता सिलेंडर कही के नहीं त आय अपने छे निर्जमिया नहीं त। गुरकैत रहतो, भाग जा कि बारिश के। गे कत्ता जाइए गे? गे तोहर से के संपत्ति छौ आ हमर से के नहीं छै। निकल तू, तो जो यहाँ के उम्हर जो। जो धोछी पटाक के मारबो एक हमरा बार मारिए। नेता से पोटा बाहर निकाल दो। नौटंकी तो बीच में नहीं कर। तू कर दै छियौ। नौटंकी नहीं कर। कथी ले गे? आँय? कथी ले? पर हमरा से किया नहीं पूछली? तोहर बाप के कथी? तोहर बड़ दियादनी तोहर छियौ। बड़ दियादनी चुरकी पकड़ के उखाड़ ले बड़। तोरा हम चुरकी बेमिया पकड़ के नहीं उखाड़ देलियौ तो हमरो नाम बम्मापुर वाली तू न। हमरा उखाड़ भी तो क्या तो करा? तोरा छोड़ देबो? बड़ छै तैसा के एहन दियादनी सब भी दियादनी करब। छोड़ हमरा, छोड़। छिया नहीं निकल तो सा। जब निकाल बाहर। हमरा रोके लागे केकरो लेकिन बात के देख नाम ले, नहीं है। तू जब बगैर पूछले हमरा से मट्टी गिरैली है हाँ। तो तोरा भोग नहीं होय देबो। कैले? आ भोग भ जैतो। कहाँ ने? आ भोग भ जैतो। कहाँ ने? जे कतौ के नहीं रहबे। कतौ के जे नहीं बड़का रहबे। बड़की के गलपाबे है ना, उ कहूं के नहीं रहै है। दूर जो। कहूं के नहीं रहै है। भागो कि हमर बार है धो के केहन छै। अरे की बात भेलै भौजी? ये बौआ, की कहै छी? देखो ने मंगरुआ बौआ, हम जे मिट्टी गिरबै छी, कहले सोचलियै घर बनाब ऑयल फैल कऽ कऽ। हाँ। तै धोछी के करेजा फाटै है बीचे बीच। अरे से किया फाटे? के किया हमरा भेलै? की किया भेलै करेजा भौजी? फटतै? आइयो बौआ, अहीं कहियो, हम बड़ दियादनी छियै तऽ कोनो बात हमरा से पूछ के ना करतै कि बगैर पूछले कोइला लबर लबर करतै? तू हमर से तऽ सही। गार्जियन आँय? से तऽ सही बिना कहै। उझै। अरे भिन भिना हो तऽ ऐसे की है, जर जमीन बटबेले अरे हन। भिन छियै तऽ बाबूजी के दुनू बेटा के हक छै, एकरे मलकिनी के हक नहीं छै। सही भगले बात के है। भगले दही में सही नहीं लगा वहां। आ कह दै दही छी। में सही हम कोन बात के शुभ कहत? घर बनावे के ठान ली है कि घर अगर बनावे तब बनेबै आ ओहि में कोनो बाप के बेटी हमरा नहीं रोक सकै है। बोला। अरे तऽ जर अब जमीन कोन ट्रैक्टर बटवारा वाला हो आइतौ आ मट्टी गिरवा के देखा। गे एक बाप के गिरतै। बेटी छै तऽ तू रोक के तू गे- हमरा देखा। हमहूँ देखै छी कोन एक बाप के बेटी के हमरा जमीन में मट्टी गिरा से रोकतै। तू देख ले। ट्रैक्टर अइतै, तू अइतै जर ट्रैक्टर। जमीन बटवारा जाइ करबै छियै। तब ने जाके मट्टी बने गिरेबै आ घर दुआर बनेबै। नहीं, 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 केनाहिते नहीं, बना रहल नहीं छियै। यौ, ई आगे जाके घसिया घर कने दुआर भऽ तोड़ देत। ई एना नीक नहि लगत। सुधरतै। रुपैया के रुपैयो खर्चा भऽ जाता घरो। के तोड़ते हमर घर? अरे जेकर जमीन निकलते कोई उ- दुकान तोड़ के देखावेला चाहे नहीं, कोई तो रोक के देखावेला। देखू भौजी, घर दुआर बनबे से पहले जर जमीन बंटवारा कऽ लिया, नहीं तो भरि जिंदगी लड़ाई झगड़ा करब। अमीन बोला ये लिया बौआ, आ लेकिन- बंटवारा कर लिया। हम कन्या बहुरिया कोन अमीन के बज बजैयै? यो मंगरुआ बुआ, अहीं जाके अमीन बजा दियो। आ अमीन आइ जाता अपना दुनू जात के जमीन बंटवारा कऽ देतै, हर दिन जिंदगी भर के हर हर खटखट हट जेतै। से तो सही कहले, लेकिन अमीन जे बोलेबै तऽ फ्री में अमीन नहीं आवे वाला अच्छा है। जे भी खर्चा होते से हम देला तैयार छी, जाओ अमीन के अरे अमीन बजा। तोरा हमहूँ तैयार खर्चा छै देबै। ना? हाँ, हाँ, जे भी हम खर्चा देबै बर्चा खर्चा। होतै तऽ हाँ, देबै ठीक, हम बजे नहीं आबै छै। अहाँ ठीक सब है, लड़ू झगड़ू नहीं। हाँ, हम ठीक बजे है, नहीं जाओ, आबै ठीक। छी अमीन साहब के। आब अमीन के आबे दही आ तब जमीन बंटवारा होतौ, तकर बाद मट्टी गिरई है, प्लास्टर करबै है आ मोहल पिटिए। गे अमीन तऽ एबे करते, लेकिन तू कत जलन वाली छै गे? आय जे हम मट्टी गिरना शुरू केलिए कि तोरा छाती फटे लगलो। आ जब टुटलाहा घर में रहै छली, बारिश के महीना में टपर टपर देह पर पानि चुए छल, तहिया तोरा बढ़िया जुराइ छलो, करेजा जुराइ छलो नै? आ जे हम घर बनबऽ लगली ते तोहर करेजा फाटऽ लगलो। गे किए ने करेजा जुराइतै आ किए ने करेजा जरतै? तू गिरेबी त दर दियाद के करे जा नहीं जरूरत लेकिन है। तू कतबो कुछ कह ले, घर आइ बेर तऽ हम बना के रहबै। ठीक है, मगर उ आगे कल हो अमीन के बोला तो बंटवारा कर दिए, एकर बाद दुनू आदमी अपना गिराइए मट्टी गिराइए या घर बनाइए, ओइसे हमरा कोनो मतलब नहीं है। की बात रे ढकना, की कहली जमीन नपबावे के छौ रे? हमर नाना ने मरी ह कि आब तोहर जमीन नापै ला जबो। आँय की बुझै छी रे? आँय रे हमर फीस छै 5000 रुपैआ आ तू 500 रुपैआ दऽ कऽ हमरा विदा कऽ देले। आबे हाँ, आब तोरा ओतऽ जाब हम जमीन नापै ले। रख फोन रख, बात करैया। मालिक ककर फोन छलै? किया मारबो सार थोपिए हन कि हम सोजाएगे में उल्टा देबो। हाँ, ई की तू बाजै हमर छी मालिक? मैनेजर छ रे, तोरा फीता पकड़े ला दै छियो 100 रुपैआ रोज। हाँ, तू फीता पकड़े छै मालिक रा, ई ना मैनेजर बने के मालिक। हमरा नहि बतेबै मालिक। देख देख कुर्सी उठा, देखै छी ले ऊंच में राख दैया। आ छोकर है। अमीन साहब, अमीन साहब कहली एक जगह चलू ना, जमीन नापे के है। एक नंबर मुल्ला फसले हन। एक नंबर मुल्ला फसले हन। हाँ, दूगो दिया दनी खूब उठा बजरी कर रहल है खेती पे। अरे हमर काजे किया? आँय? हमर नाम भेल चूना लाल अमीर। हाँ। नापै छी धूर धूर जमीन। सही बात, सही बात। अरे जब हम जमीने नापै के काज करै छी तऽ नापि देबै जमीन। अरे चल, कतऽ है एहन मुल्ला? अरे पुरवैया टोला में चलू ना। पुरवैया टोला में? हाँ, हाँ तऽ चल। लेकिन कहली कि 1000 रुपया हमरो कमीशन दऽ देबै ओहिमे से, दुनू के हम फंसा के एलियै हन। जहाँ ले तहाँ खाली घुसखोरे बैठल या, जहाँ तहाँ। चल चलू, मैं दऽ देबो, चल जल्दी चलू। कागज ले, कागज उठा। कुर्सी वाला ले छियै, कुर्सी नहीं। हाँ हाँ चल चलू चल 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 चल। अपने तो गेला दिल्ली, छोड़ गेलो हमरा घर बायो। अपने तो गेला दिल्ली, छोड़ गेलो हमरा घर बायो। यो राजा यो धोछिया दियादनी हमरा दैया गारियो। यो राजा यो धोछिया दियादनी हम। अच्छा बाद में फोन कर छै, ट्रैक्टर वाला आबि गेलै, मारि गिरतै। मट्टी गिरावे के जरूरी नहीं है, अभी मट्टी नहीं। के दैया, के दैया, जब तक बंटवारा नहीं होते तब तक मट्टी नहीं गिरावे के गिरावा, गिरावा तू देखै छी के रोकै है। गिरावा तो मिट्टी तू चल एतऽ। ये मारि तू धोछी। गिरा दही, जब मट्टी गिरा दही मारि। गिरा के ना कौन दादा पुरखा के बजेबे बजा। तोरा कहलक हँ, हटले कि नहि हटले? अभी ना पे जमीन पे ना चल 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 वाला ट्रैक्टर निकालुआ है। पहले करतै। मट्टी नहीं गिरतै। जोखी पा जो तोरा जोखी मर पा जो, जो तोहर दुश्मन मर के ग तू। बेटा के धोछी। हमर दुश्मन के मर जो। नहीं अहाँ के। ना हो गिरावा मिट्टी। मट्टी नहीं गिरतै। मुखिया कथी करे? गिरावा तो मिट्टी। देखै छै मुखिया के कथी बोले? ढाला धोछी। के उठा देबो धोछी। देख ले। हाँ, ओते दाम भऽ गेलै। ट्रैक्टर वाला सुनाई नहीं अहाँ के। नहीं सुनते तोहर बात, हमर बात सुनते, हमर बात। ई धोछी ज्यादा पढ़ाई नहीं है, ओसे से सीखल हो। और नहीं देखी रे, हमर काम करे तोहर ना बुझले के ना। हाँ, गिरा ना, गिरा ना, हाँ। बीच में खा ले। कोई बात नहीं, हमरा से गद्दारी करबे कत्तो हटले रहबे, कत्तो हटले रहबे ना धोछी। हट हट गइया गइया गिरा गिरा गिरा। ट्रैक्टर वाला का सुनवाई भइले है। नहीं सुन तू। रकबा मारले हो। हाँ हाँ, भऽ गेलै, जा जा तू। कोई बात अच्छे तू मिट्टी गिरा ना रोप दे रे। आगे आबऽ दही ना, अमीन नहि छै तऽ अपन जमीन नपतै, हमरा ओहिसँ कोन मतलब यऽ? बाप के यलुआ जोर जोर उ जमीन अइ 3 गो के कारण हर हमेशा झगड़ा लड़ाई हेतौ, हर हमेशा। आ जब अइ तीनू चीज के कारण झगड़ा लड़ाई हेतौ तब ना हमरा सब एहन आदमी के फायदा होय है। आइ आइ रो। हाँ, हाँ। कहलियौ कपारो फुटलै कि नहि? नहि नहि, कपार तऽ नहि फूटल छलै, हम गेल छलियै तऽ। तब तऽ बढ़िया है, तब जा सकै छौ हम। अगर कपार फूटल रहितौ तऽ हम नहि जैतियौ, कियाकि ओतऽ पुलिस दरोगा से पहिले से रहितै, ताहि दुआरे। मालिक 20 रुपया दिअ ने गुटका ले। हे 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 हे, मालिक छोड़ दे, हे, हे, अमीन साहब छोड़ दिए, छोड़ मुड़ी दिए। रगड़ि देब। हे, हे, छोड़ दिए। मुड़ी रगड़ि देब। हे। अखन की तऽ 20 रुपया मांगब ने मालिक। अखन गुटका खा काज ले। भेलै बाप के यलहुआ नहि, आ पहिलिए तू 20 रुपया लऽ लेबे। आँय, चल ना रौ, जकर जमीन नापबै ओकरा में से जे फायदा हेतै ओहिमे से तोरा 20 रुपया दऽ देबौ। हाँ, सही। के मारे रौ? हैया आ गेलियै, आबऽ ना। ई धोछी तक जा देखे ना, मार ढेला से। हे हे, तोर धोछी मार ढेला से कपार फोड़ दे। माय के जाय बेर हम तो कहै बेर तू रुक खे जो कपार पर रुक धोछी, रुक दिया के दिया हमरा मारता। हे तोरो हम फोड़ देबौ दे। बच गेल, बच गेल एहि बेर। जा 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 जा। हे। एहि बेर नहि देखा बचबे। देखा नहि बचबे। अरे कथी ले झंझट केने छी अपने में आय? कथी ले? जब आबि गेलै चूना लाल अमीन तऽ केहनो झंझट या जमीन के हम तऽ नापि देबै आय। कथी ले यहाँ सब झंझट करै छी? कहलन प्रणाम। हे, प्रणाम प्रणाम। एम्हर आउ ने कनि। की बात, हाथ छोड़ देथुन ना। कहलहुँ की? बियाह भऽ गेल? देखै नहि छै, कपार फूटि गेल है। जो कपार फूटल छै नहि? हाँ। कहलहुँ हाँ। धिया पुता भेल कि नहि? केहन केहन बात पूछै छथिन, हिनका कनको के लाज लगै छै कि नहि? नखन ओना तऽ एकोटा नहि। बुझा कि एकोटा बच्चा नहि भेल? नहि। बुझाक बुझाक, आँय, कै साल भऽ गेल बियाह के से? 1.5 साल। 1.5 साल। बुझाक, हमरा घरे के बगल में 7 महीना बियाह के भेलै आ सतमसुआ बच्चा बिया गेलै। के दैया के दैया, हिनका लाज नहि होइ छै? केहन केहन बात होइ छथिन। खाइ खाइ। अमीन छथिन तऽ जमीन नापथिन ना। हाँ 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 हाँ, अरे जमीन हम अरे नापि की दै छी। भेलै अमीन साहब? नापू ना उधर। नमस्कार। हाँ हाँ, ओनाहितो यहाँ के देह दशा देख के बुझाया 5-7 बच्चा के माय छी। है, केहन बात बजै छथिन? हैं, एगो हमरा बेटा यऽ। हैं? एगो? तब की? बुझा नहीं नहीं, देखलहुँ हम धुस। हिनका लाज शरम नहि होइ छै, ऐसन ऐसन बात बजै छथिन। अच्छा अच्छा अच्छा, कोई बात नहीं, कोई बात। ए छड़ा, ए सुन, कहलियो फीता पकड़ हाँ, मालिक। आ सरसरा के लो जो लंबाई में ले लो जो, लो जो। ठीक छै मालिक। हाँ, लंबाई चौड़ाई बढ़िया जगह घिचिया। अमीन साहब। हाँ, ट्रैक्टर ट्रैक्टर एलै, ट्रैक्टर एलै। हाँ, हाँ। हमर धोछी दियादनी कह नहीं गिरा अच्छा, देबै। अच्छा। हां, देखो। ए हे हे, गिरे दियो गिरे दियो। माटि हम। अरे की हेतै, आधा आधा हम कऽ देबै अपन, उएह में मेकअप भऽ जेतै। गिरा देथिन। गिरे दियो गिरे दियो। हे छड़ा रे। हाँ। हाँ मालिक। अरबा एको बेर देखबो गड़बड़ करै तब तकर बाद ना, ना, एको बेर बोले नहीं अथी छोड़ा देबो हम। एको इंची गड़बड़ हाँ, हाँ। नहि कर मालिक। आजा। हम यहाँ साइड से। गिरे दियो गिरे दियो। गिरे दियो। हाँ। हाँ। यहाँ साइड से। मारू नपवाओ ना। धक्का नपवाओ ना, यो नपवाओ ना, किधर किधर है। अच्छा अच्छा, हे। हाँ। लंबाई चौड़ाई एकदम ओहि पर लिखने चलिए। हाँ, अहाँ आउ हमरा पाटर में, आउ आउ। ए अमीन साहब, हे। तोरा की गड़बड़ सड़बड़ अरे नहि करना। यहाँ ओहि का जाओ, ओहि का जाओ, ओहि का जाओ, ओहि का देखो फीता ठीक से पकड़ने है कि नहीं। ठीक छै। जाओ अहाँ, बैसू बैसू। कहलियन कि जे भी फैसला करथिन हमरे हित में, ठीक छन? अहाँ घबराइ कथी लै छी? कहलहुँ की? मोबाइल चलबै छियै? हाँ। मोबाइल चलबै छियै तऽ की सब देखै छियै ओहिमे? की सब देखै छियै? हाँ, मतलब की सब चलबै छियै ओहिमे? अरे व्हाट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, ई सब देखै छियै? हाँ। की छै, अहाँके कथीमे रुचि दैया? हमरा बेसी व्हाट्सएप में। वा बुझा। हाँ। बुझा, अरे देखबाक यऽ अहाँके फेसबुक देखू। कैला फेसबुक? ए, बड़ रुचि है ओहिमे, बाप रे बाप, रंग बिरंग के वीडियो सब रहै फेसबुक में। एगो हम वीडियो देखै छलहुँ, हाँ। मत पूछू, पुआरक टाल लंग बैस के देखै छलियै। हाँ। बुझलियै की देखलियै? की? एक आदमी के देखलियै गैर खुले दौड़ल भागल। गे दैया गे दैया, बुझो। आओ, हाँ पकड़ा, किधर से किधर से? ना के ना, अहाँ सब अरे नापै रुकू छियै ना। यौ। हाँ हाँ, बतेबै कते फीट भेलै। हाँ। आल पकड़ ले। हाँ हाँ, पकड़ लिए। हाँ हाँ, लिख। कते? है, हमरा 70। किया एम्हर लेके आबै छी यौ? अच्छा ठीक है। की की भेल बोल? अहाँके बहिन सब कुमार नहि यऽ? है, केहन बात बजै छियै? हमर बहिन सब छलै कुमार, बियाह भऽ गेलै, आब नहि छै कुमार एकोटा। कुमार है तऽ करबा दिअ ने हमरो जे। आइयो अहाँ जमीन के नापी करै रही कि हमर बहिन के अहाँ पूछै छी बहिन कुमार है कि नहीं है? हैं, हमरा से ई सब बात नहि पूछू। की बाजै छी अहाँ? ठीके कहै छी। ई तऽ कोनो बात कहि माय गे। केहन छियै? हट। है, हमरा जमीन कथी कहै छी? नपवाबै छी कि अहाँ अपने नपवा रहल छी? है, अहाँके दिमाग खराब भऽ गेलक हँ? ए अमीन साहब, देखू तऽ एकरा यौ। की भेलै, की भेलै? जमीन बेईमानी करे है। अइ मौगी के पीछे नापा है। बुझक बुझक, ई सरबा तऽ कोनो काम के नहीं या, कोनो काम के नहीं या। जेने अहाँ छै तेने अहाँ के चेला है। आहा हा। कहलियन देखू। कि जल्दी से जमीन जथा रखथिन और हमरा क्लियर करथिन। अरे जल्दी वाला काम है, आय एहिमे कम से कम 1 हफ्ता लागत। हाँ। बुझला? गे दैया गे, 1 हफ्ता? हाँ। बड़का 7 प्लॉट दिन भेलै ना। देखने छै, बड़का प्लॉट एक छै। दिन में लोक अमीन नाप के भाग जाइ है आ ई कहै छथिन 10 दिन आ 7 दिन, ई कोन तुक वाला बात बजै छथिन? आब तऽ तू सीमा खोजने पड़ेगा, तो थोड़े सीमा। अरे अरे हाँ। नक्शा नहीं मिल केते रहल है ना। नहीं मिल रहल है नक्शा। नक्शा मिललो पूरा पश्चिम के मिल रहल है, उत्तर दक्षिण के नहीं मिल रहल है। उहे उहे दूसरा गड़बड़ा टोला रहल जा छै। रहल है, हाँ। सबटा मिलबै के लेल अहाँके एक हफ्ता लगतै, बुझलियै? पूरा क्लियर कऽ देब, घूर घूर के क्लियर कऽ देब। अच्छा। कहलहुँ की? ताहिमे तऽ अहाँके लमसम देखियौ, एक दिन का हमर चार्ज छै 5000 रुपैआ। गे दैया, गे दैया, एक दिन के चार्ज 5000 रुपया? हाँ, तऽ 7 दिन का भऽ गेल 7 पंचे 35, 35। 35000 रुपैआ। 35000? हाँ। 35000? हाँ, तऽ जा, की बुझै छियै अहाँ? मालिक हमर जा, हाँ, तोरो तोरा 700, 700 कहियै, ठीक रहतौ? किछु बढ़ा दिन मालिक। अच्छा देखियौ, हे ई हमर चेला छै। हाँ। इएह फीता पकड़े है तब हम आगा बढ़ै छियै। अच्छा। हे, तऽ एकर चार्ज भऽ गेल 7 दिन का 7000 रुपैआ। ओकरा 7000 रुपैआ दऽ दियौ। ओकर 7000? हाँ। हिनकर के दाय, के दाय। हाँ हाँ हाँ, आ ई जे है ई हमर अहाँके हम पकड़ पकड़ देख के दै छै मुल्ला सब। इएह मुल्ला के पटिया पटिया के लेलक हँ, तऽ एकर चार्ज भऽ गेलै 300 रुपया। कहि दियै। बाप रे, लगा 300 हजार रुपया कहा ना। हजारे रुपया। हाँ, ओहिमे ठीक से है। कमीशन लऽ लेबो हम। एक सौ। देखियौ, एकर चार्ज भऽ गेल 2000 रुपया। ओकर दो कह दैया, के दैया, अते ज्यादा खर्चा अमीन में खाली जमीन न पाई में। हाँ, अक्सर लग जाए। युग में भूर नहीं करथिन। जा। जाते कहू जमीन। अरे दिन जे बढ़ देबै से फ्री में हम दे ए यहाँ एगो नहीं जमीन नापी झापी कर लाल कुछ छी न कुछ लगा करऽ पड़त। एहि धोछी दिया आदमी के। सुनिए भर, सुनू। की भेलिए? हमरा किया पकड़ के लाबै छी? अहाँके दिमाग दिमाग सफे में नहीं हके। की भेल? की भेल कथी? बोलबै तब ना। हमरा जेना लड़ै छी अहाँ। हाँ। अमीन के बजबै लिया, देखलियै अमीन कथी कहै है? कते खर्चा लगतै? 35000 तऽ बतलखिन हँ। 35000, 2000, यानी कि मतलब टोटल मिला के मान के चलू ने लाख रुपया भऽ गेलै। लाख रुपैआ भेल। हाँ। तऽ अहाँ की चाहै छियै? हम की चाहै छियै? अते पैसा फ्री में जात बड़ नीक। हम तऽ नहि चाहै छी कि फ्री में जाय, लेकिन अहाँके करतूत देख के हमरा एहन काज करे पड़लक हँ। हमर करतूत कथी? अरे कतबो झगड़ा लड़ाई दर दियाद में केकरा नहीं होय है? ओ तऽ सबके कतबो होइए। झगड़ा लड़ाई होय है तऽ अपने में लोग के सुलझावे लैके चाही ना। अखन तऽ देखियौ, अमीन के बजली जमीन ना पैला आ कते खर्चा मांगे है। ऐसे नहीं कहै छियै कि बंटवारा जब हिनका करही के है हाँ। तऽ भाइयो साहब के आबे देथुन, हमरो घर लगा के देथुन, दुनू भाई अपन बैठ के बंटवारा कर लेते। से तऽ सही आ बात झूठो में बोललियै। किया एते खर्च करबे हम? नहीं नहीं नहीं। सही छै कि नहीं? सही छै। तऽ पूरा हिनका सही भगा छै। दिया? भगा दियौ। भगा दियौ। कोई मोटकी कहीं चलू, चलू हमरा अब दुनू साथे आदमी भेलै, की भेलै? बात हो गेलै फाइनल? आ ओतबे नहि, देखियौ, 7 दिन जे एबै तऽ ओहिमे चाय पानी में बिस्कुट सब में खर्चा लागत। लमसम मोटा मोटी सबटा मिला के हाँ। 60 65 हजार रुपया तक ले। हम सब जोड़ लेलियै। जोड़ लेलिए। जोड़ लेलियै? हाँ, जोड़ लेलियै। चलू, बढ़िया। अखन के कहि दियौ। चुपचाप चल जा। नहीं, हमरा चल जइयै। जमीन बंटवारा जमीन करबाबै। बंटवारा नहीं करे के है हमरा। जमीन नहीं नपे का नहीं चाहिए है ना अमीन जे कि ये तो महंगा जमीन नपते। मरबै। अरे नहीं नपबै के या तऽ नहीं नपाओ, हमरा औचका फीस दऽ दिया। कथी? हटाओ। आइ जे एलियै, धरबो। देहारी जे लगतै। औचका देहारी लाओ, 5000 रुपया लाओ। अमीन भाड़ा साहब कथी कटैये? सबसे बुढ़बा हमी दुनू दियादनी छियै। हाँ। आँय, बड़ चतुर छथिन। बड़ चतुर। निकालथिन कि ना निकालथिन कि दिया पटकन मार के? हाँ, जा, ऐ, निकालथिन, ऐ, जा, ऐ, निकालथिन। ऐ, हाय। एको रात यहाँ के अथी बड़ा यहाँ नहीं सब अथी छी। आँय? आँय, जा। हमरा रानियो के चल, ठोकी निकल। कहलाबै है। तू अगला तऽ अहाँ छी, जा। ए, मौगिया ज्यादा- वाला ए, गारि तोरा देल आबै है। ज्यादा नहीं बाजल कते कर। गारि दऽ दे। दस टका जे सैया डाही, ए? जे बेटवा डाही, पोंगा पोता। जे रानी, जे बेट खाऊ की गे। आँय, जे तोरा नीक नहीं हेतौ, जमीन नहीं तू भोगला गई। हर हर री सैया बजल करतौ। डाही गे। बहक पोता, खसुआ बहक कहीं के नाती। बुझियौ ये पैसा नहीं देलकै के खातिर केना हमरा कहलकै ई अमीनवा कहीं के एहन होय के चाहे चाल छी छा। आँय, हाँ, कहियो तो सब्सक्राइबर बाबू, हम सही नहीं केली कि अमीन के भगा देलियै? दौड़ दियाद में केकरा झगड़ा नहीं होय? केकरा नहीं होय झगड़ा लड़ाई? कनी अहीं सब कहियो। तऽ दौड़ दियाद में झगड़ा लड़ाई चलू ओतऽ तक सही छै, लेकिन अपने में मिल के सुलझावे लेबे के चाही झगड़ा के। कोई भी झगड़ा रहो, चाहे जमीने वाला किया नहीं रहो, अपने घर में मिल के बांटि लेके चाही। ताहि दुआरे कहै छियै अहूँ सबके जे एहन तरहके बात हुए तऽ अपने पूरा परिवार बैठू आ कोई भी हिसाब किताब कऽ कऽ जमीन जथा बाँटेके चाहे घर दुआर बाँटेके कुछो करैके तऽ अपनेमे सुलझा लू। कतहु बाहर जे जायब तऽ ओनाहिते फँसि जायब आ खर्चा से बढ़ि जायत।